समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। पेज फ्रॉम मिथिला में अहाँ सबके स्वागत है। और आइ छै महाशिवरात्रि, तऽ अहाँ सबके महाशिवरात्रि के हार्दिक शुभकामना है। और तऽ चलू कोनो मंदिर जेबै, पूजा पाठ हेतै। तऽ चलू पहिले आबै छी फ्रेश भऽ कऽ, कियाकि अखन जस्ट 10 मिनट पहिले सुति कऽ उठलहुँ हेँ, तऽ फ्रेश भऽ जाइ छी पहिले, तब कोनो मंदिर जायल जेतै। तऽ चलू अबै छी फ्रेश भऽ कऽ। स्नान वगैरह कऽ कऽ हम भऽ गेल छी रेडी। आब मम्मीसँ पूछै छियनि कि मम्मी कोन मंदिर जेथिन, तऽ ओहि मंदिर जाइके छै। तऽ चलू चलै छी मंदिर। मंदिर मम्मियो रेडी भऽ गेल छथिन। आब चलू चलै छी। आओर काल्हिके हमर ट्रेन सेहो अइ। तऽ मंदिर आबि गेल छी। भीड़ देखियौ एक बेर अहाँ सब, बहुत ज्यादा भीड़ छै। दोपहर मंदिर एलहुँ हँ और फूल सेहो लऽ लेने छी, डाला। तऽ चलू आब चलै छी मंदिर अंदर। तऽ पूजा पाठ कऽ कऽ हम आबि गेल छी। मंदिर गेल रहौं आइ और महाशिवरात्रि छै, अहाँ सबके से पते अइ। तऽ एगो चीज अहाँ सबसँ हम पूछऽ चाहै छी कि मतलब मंदिरमे जाइ छी तऽ भीड़मे धक्कम धुक्का केलासँ अहाँ सबके भगवान पहिले मिल जाइए कि महादेव जी पहिले मिल गेलथि अहाँ सबके? तऽ मतलब कहऽके मतलब ई अइ कि भीड़मे अगर जा रहल छी, मंदिर जा रहल छी, तऽ कनिक टाइम दियौ। टाइम दियौ तऽ भगवान खुद अहाँके दर्शन देता। और धक्कम धुक्का केलासँ किछु नहि हैत अहाँ सबके। तऽ रिक्वेस्ट ई अइ कि धक्कम धुक्का नहि कयल करियौ। मंदिर जाइ छी तऽ प्रेमसँ मंदिर जाउ, पूजा करू और आउ। धक्कम धुक्का केलासँ भगवान किनको पहिले नहि मिलै छथिन। तऽ आइ महाशिवरात्रि रहै, तऽ हमहूँ फास्टिंगमे रहौं। चलू खाना खा कऽ आबै छी। खाना बनि गेल छै, मम्मी कहलखिन आबै लए, तऽ चलू खाना खा कऽ आबै छी। किछु टाइम बेसी नहि भेलैए, 6:48 6:49 भऽ रहल छै। देखियौ 6:49 भऽ रहल छै। तऽ चलू अबै छी खाना खाना खाइ लए। की बनल छै से अहाँ सबके देखायब। आइ बनल छै पुआ, पुआ बनि रहल छै देखियौ। और बनलो छै किछु सब्जी देखियौ, और खीर, और साथ में छै दही और मिठाई।